बारात लेके जा बाबूजी के देखियौ। हम बाबूजी। सुनै छियै? हाँ बोलू। नहा सोना के तऽ हम तैयार भऽ गेली। हाँ। आँय? तैयार भए गेली। आइ तऽ जनवरी के दिन है। हाँ, नया साल छै ना? हाँ। के तऽ एहि दिन में तऽ लोक नीक नीक नोहर सामान सब बना बना के खाय है। खूब एकदम। सुनू, एहन करू, अहाँ भऽ सके है आइ जनवरी के दिन है, कहीं बेटियो दमाद चलि आबऽ। हाँ, कोई ठीक नहीं छै, चलियो अयतै। तऽ एहन करू ने, अहाँ अहाँ बाजार जाउ, बुझलियै? आ अहाँके नजरमे जे जे नीक नीक सामान होय अहाँ उठा के नेने आबू। आइ बनेबै आ सब आदमी प्रेम से खेबै, हंसी खुशी से। की? हाँ तऽ ठीक छै, तब जाइए। हाँ जाउ अहाँ। तऽ जाउ अहाँ, तऽ पैसा देलियै नहीं ना, कहै छियै जाउ अहाँ। अरे अहाँके संग में तऽ है ये है, आइयो के दिन में अहाँ हमरा से मांगे छियै? अहाँ से मांगब नहि तऽ संग में छै तऽ रास्ता में कोई मिल जेतै पौआ सौआ पियै वाला तऽ फेर। भगवान, हम जानै छलियै हन अहाँके इहे बात से हमरा गुस्सा चढ़ैया। हम कहि देलहुँ ने अहाँ आइ के दिन में कि अहाँ कुछ नहीं खेबै पीबै। अच्छा, नहीं आँय? खेबै, इएह पैसा के हम किनने। हाँ, हमरा ई सब बात से हमरा अच्छा, नफरत ठीक होइया। छै। सब दिन पीऊ ना, हमरा ओहिसे दिक्कत नहीं है। हाय बेटी दमाद हमर आयत आँय, आ आइ के दिन में नहीं पीबै ना, कहै है ना कि जनवरी के दिन में ना जे अथी नहीं पिए खाए है, ओ कहियो नहीं पिए खाए है, अच्छा, बुझलियै? नया साल दिन नहि पियै छै तऽ हाँ, कहियो नहि पियै छै। हाँ। ठीक छै, आइ आइ नहि के दिन में पीबै। अच्छा अच्छा खेबै, अच्छा अच्छा पकेबै हैं। पनीरे जाइ छियै लए लेबै 2 किलो। अरे अहाँके जे अच्छा लगे, हम की कहली, अहाँके जे पसंद है से ठीक, सबटा ठीक उठा के छै। आन लेब। पनीर आ कचका मटर जाइ छियै लए लेबै। जे हाँ हाँ, हाँ, जे जाइ अहाँके मन है लेके आउ। गाड़ी में बुझाइ छै देह झमरा गेल तेना। आइ तऽ जरूर माय मीट नहीं तऽ मछली बना के रखने होत ना। अहाँके तऽ जीव से हर हर पानि खसैया। अरे नया साल के दिन है, नया साल में लोग नया नया चीज बना के रखे हाँ, है। से तऽ। माँ गोर लगै छियौ। खुश रह। केहन गोर छै? लगै छी माय। खुश रहू मेहमान जी, बैठ ना। बाबू कतऽ गेलै गे? रखू ना सामान मेहमान, लाउ। बैसू ना। लू बैठ। बाबूजी कतऽ गेलै? दूर की कहै छी बाबूजी के, एक भिनसरे भेजलियै ओकरा बाजार कि अहाँ सर सामान लऽ के आबू, हम बना देबै, आ हमर बेटी दमाद आबैत होय तऽ ओहो तनी खा पी लेतै, कनी आराम करतै, घूमतै फिरतै, आ से अभी तक नहि एलै हन। देखियौ नया साल के दिन छलै, लोग सवेरे सकाल खाना पीना लोग बना ले के चाही ना। ककरो से गप करऽ लागल होथिन। गे ओकर से नहीं है गप करे के, गप करे के तऽ छै ओकर लक्षण, मगर हम कहि देलियै रहे कि आइ के दिन में न गप सरक्का कुछ नहीं करम, न पियम खाम, आ जल्दी से आम। हमरा तऽ लगैया कि उ जरूर केनियो एना के चढ़बैत होतै, ताहि दुआरे आइ नहि। के दिन में ओ बाबू के अपने जल्दी होते, हम जानै छी, अयथिन ने कनि देर में चलि अयथिन। बारात लेके जा बाबूजी के देखियौ। हम बाबूजी, बाबूजी हाँ, गोर गे। लगै छी। हाँ गे जी। नेमान जी। बाबू गोर लगै छियौ। अखने एलियै? अखने। नीक जकाँ बैसा ने। हम नीके जकाँ छियै, तू बढ़िआँ छै ने। ये सामान बाबूजी उठू ना, उठाइयो ना माय कन। ए, की अरे उठू ना, की की करै छी, नौटंकी करे ला लियन भेजली रहे कहलियै जे बाबूजी गेलै बाजार सामान सब लाबे, तऽ कहाँ अभी तक कुछो लऽ के एलै हन? सामान जे कहली रहे लाबे ला, से की कहलियै? हैया ले ले लियै। ई कदीमा के फाँक है। कदीमा के हाँ। फाँक आँय? लेबो। ई कदीमा के फाँक लेके आइ दिन में हम की करियै? हाँ, हाट पर बिकै के रहे। कदीमा के फाँक नहीं है माय, कथी ई तऽ है? कछुआ ले ले उठा बाप के। रे बाप, देखलियै देखलियै? ई कछुआ है कर। बाबूजी कछुआ केकरा से मांग ले लियै? मांग लियै नहि, पैसा रहै 150 रुपैआ। हाँ। तऽ नया साल छै ने। अच्छा। कहलियै नया साल के चखना इएह हेतै। राम भाजुआ छौड़ा दोकान पर मिल गेलै ने, तऽ कहलकै आइ के की दिन में लोग नीक नीक पकवान खाइ छै, मीट मछली खाइ छै, बाबू के लऽ होई? दैब रे तऽ की दैब। करतियै रहे? रे कछुआ हम अहाँके कहलू रहे आने ला कि सामान सब कहली रहे आने ला? पनीर नहि हेतै रे, पैसा कोई सठि जरूरी गेलै। नहि छै कि पनीर नहि छलै हन तऽ की भऽ गेलै? दूध लेके अयतौ तस्मय बनैती, मीठा मीठा सामान खैती, तऽ ई कथी कछुआ ले एलियन उठा के? कछुआ के खाय आइ आइ के दिन में? आँय? तऽ की की आनतियै? 3 रुपैआ रहे, एगो तीने पौआ गो। पी लेलियै हम। आ, पिए ला नामे छलक हन पैसा? आँय? माय गे, हाँ, निमारी तीने ने। गो रुपैआ रहे। 3 रुपया में कहूँ पौआ देलकै, कखनो कोई 150 रुपया, कखनो कोई 300 रुपया। ये अहाँ चुटकी नहि ली माय गे। की ई परतर देत हमरा, तू घिनाइ नहि छै, बाबू के सुता दे। शरम होय अहाँके तनको? की? घर में जमा आयल हन। हैं की कहत हमरा बेटी के उल्हन उपरा के देत कि नहीं देत? की कुछो नहीं। कुछो नहीं? मेहमान नहीं चलू जाने अहाँ। छै। मेहमान जाने हैं। हाँ। मेहमान जाने है सब कुछ। चलू अहाँ घर में चुपचाप अहाँ पड़ल रहू। चलू। चुपचाप। चलू। हम हियाँ तहन चुपचाप कटबे रह वाला जाइ उपाय छी। करिए, चलू। हम हियाँ चुपचाप रह नया जाइ। साल के दिन में ना चाहे नून रोटी खावे चाहे खोआ रोटी, अपने घर में रह के छै। अहाँके बड़का जिद छल, चलू ना नैहरा, चलू ना नैहरा। हम चलू कहलियै ना। जे नया साल के दिन है तऽ घुमि जायब ससुरारि, तऽ नीक नीक चीज मिलत खाय के। हमरा की पता कि मतलब अपने सब नहीं तऽ मतलब इहो ससुरारि भेटत। चलू। माँ, माँ गे। चलू, अपने यहाँ नया साल मनायब की। इम्हर आ ना। की? कहलियौ कि बाबू के तबियत ठीक नहीं लगै छै। हाँ। तऽ हम जाइ छियौ अब। गे बाबू गे, नहीं एते दिन पर अइले हन। नहीं माय, भऽ गेलै कन, हम सब जाइ छियै नहि। घर पर कन, धिया पुता सब नहि, कनैत होतै मेहमान, कन। नहि। आ नया साल के दिन है कन, हमरा सबके नहि आबे के छै। हाँ। एहन करू ना, अखन तऽ बेर छिते छै आ बाबू नर्वस आ गेलखिन, पी खा लेलखिन, कोनो खिया पिया देने होतै। अहाँ जाउ ने चौक पर से मीट लऽ के आउ, चाहे माछ लऽ लेब। की लाउ, बैग दियौ आ तब तक हम पूरी उरी हम पका जाउ लेब। माय लेने आउ, तब तक अहाँ भात उत बना के रखू। माय केना कहतै जमा के लाबऽ ले जाउ ना। ठीक ठीक, हम जाइ छी तऽ। गे जल्दी आबिये। ठीक, हम जाइ छी, जल्दी लेने बौआ आउ। गे, एगो संकोच छलै हम। की? आइ नहि खायके छल अखन मीट मछली। आइ आइ मीठा मीठा सामान खैतहुँ, बुझलियै? ई कोइ जरूरी नहि है कि पाबनि त्योहारमे ने आ खास करके जनवरीमे मीटे मछली खायबाक चाही। खीर पूरी, अरे खाय ला तऽ अनेको रंग के चीज है, खीर पूरी खोआ मलिदा, की की खाय। सुन ना। हैं? तऽ जमा तऽ चलि गेलै, सही कहलै कि मीट मछली खा से की होइ छै, पुओ पकवान खेतै आई लोग। सुन ना। फोन कऽ दै छी आ कहै छी पनीर लऽ हाँ। लेतै। हाँ, जल्दी कऽ दही, नहि तऽ चल बाप चल लेके चल चलि एतौ। चल चल।